यौ थालू। हाँ सारू। हेलो, ए ई फाइल ताइल लग कतऽ चललियै अहाँ? हाँ सारू, जिला कनिका जाइ छी, एगो काम छलियै। सुनलियै सारू, नगीरता तगीरता बटाइ लगलियै। ये तहन तऽ ताला तऽ बन्दो भऽ गेलै। हैं? यौ, अभी तो शुरुओ न भेलियै आ ताले नगीरता बन्दो भऽ गेलै। हाँ। पौरका साल सारू शुरू भेली ताहिके बाद बंद भेली सारू। अमकी देखियौ ने, शुरू होइ से पहिले ही बंद कऽ देलकै। कैला सारू? हाँ थालू, बुझलियै, धिया तक दे हम अहाँ नहि थुदलबै ने थालू, तऽ या तक गले गले ये ने हुले लेले होइत रह थालू, बुझलियै। सारू, नागिरता नहीं दै के मन है तो नहीं दौ, ई बीच में झूठो के लॉलीपॉप कैला खियबी सारू? ये थालू, अखन तऽ अहाँके लॉलीपॉपे अपना सबके खिबैया आ एहने बानी बेहोला जे ले गेल थालू, हाथी घोड़ा तब किया होत? अही दुआरे सारू, एहने बात सब सुन सुन के हमर तरबा के पीत माथा पर चढ़ जाइए सारू। आँय रे, जेकरा सबके खाय के है से खाओ, हम न खाइ जाब सारू। ये यौ थालू, अहाँ नहि थेबै ने, खाय वाला खा पी कऽ पाला जकाँ लम लम कले, बुझलियै। तो एहने एहने के सारू ठोठरी पकड़ के आ लगरती ना, तब दिमाग खुलते। एकटा बात अहाँ कहू तऽ सारू, जे आदमी सब पारा जकाँ खा के आ रम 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 करी है, तेकरा नगीरता नहीं सुझाई है सारू? ये थुधाय ला तऽ थुधाय थालू, मगर मित्ते खोते कहूँ दे नगली ता बाँधि देलकै ने, हे तऽ ओकरा सबके लादने दिए खत्म भऽ जेतै थालू। हाँ ठीक बात कहलिए सारू। रे जेकरा सबके नागिरता नहीं है तेकरा सबके की की दुख भोगे पड़े से हमरा से पूछोक ना रे, हमरा से पूछोक ना। आँय उ नेता सब की जाने गेले। एकटा बात कहू सारू, जै दिन सब जनता सब जे जान गेली जे नेता एना एना करी है, तो गोर पकड़ के मुर्गा जका घिसियती सारू सब नेता सबके। ये थालू देखियो, आ नेता के बात कहली तो हमरा एक बात याद चल। दखिन दे आकल नेता के बात, नेता नेता के घिचिए हुए देखा बाद नेता ने थाल के अपना नेता ने मंत्री भेल है, देखिन फिल्म ओहि बीच में मंत्री भेल घरे आयल है तो हम लोग भेजे डाही के थाल का, तो हम कहलिए एक बालू भरि लेती, थप बोला थे गेल छलियै अंतिम वाला बालू भरि लेती आ तब दे थे ओतै ओतै देबै। देखियो हम तऽ बिथेले गेल छलियै। ए नेता नहि एलै सारू। हाँ हाँ सारू। तब तऽ हमहूँ चलब सारू। ये ये अन्हरी देवी के गोहबर बनबे के सारू। हाँ। चलू ना हमहूँ चलै छी। ये लुतु लुतु हमे एतना जी ई बिना लेती बोला। हाँ। हम अतबे तते अन्ने छलै तऽ भइल गेलै, बुझलियै। हाँ, धरू धरू। साला ये धरे छियै आ तब निकले छी। कहली सारू जे भेंट घाट कऽ ले हेलो। अभी तब न हो। सब बते ते तो आय अहाँ ओने चलि एलियै, मतलब साइकिल लऽ कऽ नहि एलियै या। लऽ के नहि एलियै सारू कि हमरा लाबे नहि देलक। ये राइते में हम जे सुते गेलियै सारू मोटरसाइकिल धऽ कऽ आ भोरे जे उठै छी तऽ मोटरसाइकिले चोरा लेले हम। आँय? बोली। एगो टेंशन दूर होइ छै सारू तऽ एगो टेंशन चलि अबै है, आ एगो टेंशन दूर होइ छै तऽ एगो चलि अबै छै सारू। आ सब गोटेके हम जानकारी कराबऽ चाहै छी, हमर गाड़ीके नंबर है ज 12 प आ 14 34, एहि नंबरके हमर गाड़ी है। कोई आदमी देखती तऽ पता लगा देती सारू, सेहे कहै चाहै छी। ये थालू एहने लॉकडाउन दे ले गेल ने थालू, एहने लॉकडाउन तो मतलब साइकिल के नहीं आदमी के तोली बोल देखिए आदमी के तोली। हम तो कहते भगवान के हे हे महारानी हे हे भगवान, कोई तोलवा के हाथ गोल दो और हाथ गोल दो, हाथ गोल एहन थाम पलो ने हाथ गोल थाप पे कटा दो की बात नहीं बुझलिए। कता है हाँ ओते टेंशन नहीं लिया, खाओ पियो मचे रहो बुझलिए। चल नेता चल की चलो चलो चल चलो चलो। पहिले देहाने था तोली होइ छलै बुझलिए, खाय पिए वाला तीर ई तीर आ मतलब साइकिल तोली हम तऽ कहली ने आदमी तोली हेतै। याई नहि सुनी से सुन, खाली सुतले रहै छी अहाँ। सुनू न कथी कहै छियै, बुढ़वा न फोन छलै कहिने, कथी कहै छलियै बोलू तपाईँ पनि मन्त्री पद जाँदैछ। ए रातिमा गुरुबारे फोन के कहलकै तपाईँको श्रीमतीको जान छ त तपाईँको आउँछ, आ तपाईँको जान छ त श्रीमतीको आउँछ। ऊ गुरुबारे कनै अहाँके जेबो करतै त कोनो बात नहि, हमरा चलू दिस। आ यहाँ केहन बात बजै छी से कहू त, जबकि हम किनका मंत्री के बारे में बुझी लगलियै तऽ ई हमर पद हटबी है आँय। आ एते जे उद्घाटन सब जे करऽ के से केना होतै? ए बाकी है तऽ की भऽ गेल, आ हम मंत्री बनबै तऽ ओ सब जे बाकी रहतै पूरा कऽ देबै। ये सुनू ना, बुढ़वा से एक बेर गप करू बुझलियै, आ मंत्री पद पर हमरा केओ रह दिया लागिए। ओ हम कऽ देबै, हम कऽ देबै। बढ़िया से गप कर लू, हम नहीं मंत्री सदस्य सबके पद पर से हटब, आ हम कहि दै छी अहाँके, आ नहीं तऽ हम साइन कोनो कागज उगज पर नहीं करब, से पहिले कहि दै छी हम अहाँके। ए, साइन केला नहि करबै अहाँ? अहाँ जे मंत्री छलियै तऽ हम साइन केली कि नहि केली पार्टी में? आँय? आ हम जे मंत्री बनै छी तऽ अहाँ केला नहि साइन करबै? इहे कहै अहाँ आज हम केलियै नहि केलियै से कहू ने। साइन नहि करबै काम पार्टी के जे निर्णय तऽ करे पड़त। नहिए करब हम साइन की, आ कनी दिन अहाँ मंत्री नहीं बनब तऽ की भऽ गेल से हम पूछै छी, साइन कऽ दिही। ए खाली तू ही बनैत रह, हम नहि बनबै। तू कनी बड़का नेताइन भऽ गेल आगे। छिते छी की केना अहाँके बुझायब? ए ककरा पाका गे, हम ही छियै शायद, तू नेताइन छै आ बात करै छै, आ हम मंत्री बनै छियै तोरा दे जरे हो, आ तू जे मंत्री बनल रहे तऽ हमरा दे जरले, पर जे जरऽ लगलो गा। हमरा केला दे जरे से हम पूछै छी, बनऽ के तऽ बनू, मगर हमरो मंत्री के पद नहीं जाए चाहिए। अहाँके सेहे मन है तऽ ठीके है, हम काठमांडू चलते छियै, अहूँ चलू, एकटा आओर टिकट प्लेन के लऽ लै छी। आ बुढ़वा लए ई बात रखबै जे हमर पद नहि जायके चाही, तऽ बुढ़वा सबके दैते एगो दऽ देत, बुढ़वा के टेंशन नहि है, बुढ़वा लए अहाँ बात रखबै। हाँ तऽ से है, हमरो लए लऽ लेब। ओते लऽ लेब। हाँ। आ बुढ़वा के जाकऽ भाइ एते हम कहै छियै ने भाइ, केना करऽ पड़तै, केना करऽ पड़तै से बात। ये नहीं सुनै छियै? हाँ। कहली सुनू ना, कई बजे प्लेन के टिकट? ये 3 बजे उड़ान है। मंत्री जी नितो नहीं थे तो थालू उपले तेले ले बुझलियै, हमरा बुझाय उपले कोनो घर में हेतै, कहाँ देख चलू नहीं। हेलो ये नमस्कार मंत्री, भितले भितले भितले। हेलो लाओ देऊ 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 यहाँ देऊ प्रणाम बुझले। आ मंत्री जी कहलिए जे ओहि बेर जे पोखली जे अपने खुना देने रहे ने, से पोखली पे महाल भऽ गेलै बड़का, तऽ सब गोरा कहलकै ओहिपर शिवलिंग गरा दियौ, शिवलिंग गरा दियौ, तऽ वएह कहली कि पोखली जे महाल बड़का भऽ गेलै ओहिपर शिवलिंग गिरा दे गरा दैतियै। आ पोखली जे फुलवारी थालमे दूटा बलियाती वाला घर, दुइएटा बलियाती वाला घर बना दैतियै, बड़ झगड़ा भऽ जाइ गाँवमे। होतै ठीक है, सब व्यवस्था हम कऽ देबै। हेलो अपन गप रखियौ ने, हेतै कहाँ रखू। नमस्कार मंत्री जी, कहलिए ओहू साल कहले रही अपने जे अन्हरी देवी के गहबर बना देबै, से नहीं बनलै। गाँव में आब अन्हरी देवी सबके उठा उठा के पटकी है, 2 दिन से हमरो उठा उठा के पटकी है। मंत्री जी केहनो कऽ के अन्हरी देवी के गहबर बना दिए। देखियो बनबे ला तऽ हम बना देते, मगर हमर अपने ई मंत्री पद जे है से घुसका घुसकी हो रहल है, ताहि के लागी हम सब काठमांडू जा रहल छियै। आँय या तऽ अहाँ छलियै मंत्री बनले छलियै नेता दिए, आ अखन तक गुटका गुटकी हुअ लगलै। आँय ई तऽ धिया पुता का सुसदुलाल भऽ गेलियै मंत्री पद नेता दिए। कहली मंत्री जी अहाँ जे पद पर नहीं रहबै तऽ हमर अन्हरी देवी के गहबर के बना देते? ओहनो गाँव में सबके उठा उठा के पटकी है। हमरा बाबू के जे एक बेर उठा के पटकौने रहे तऽ रीढ़ के हड्डी टूटि गेल रहे, आब कहीं दोबारा पटकती तऽ बचबो नहीं करती मंत्री जी। हे हमरा सबके केहनो अन्हरी देवी के एगो गहबर बना दिए। देखियौ अहाँ कैला टेंशन लै छियै, हमर एते आसानी छै ने मंत्री पद नहीं जतै, हम काठमांडू जाइते छी बुझलियै, आबै छी तऽ विचार के अहाँके गहबर हम बनाइए देबै, टेंशन नहीं लू। से तऽ नहि तहन दिअ, हम लाओ तऽ टेंशन नहीं लै छी, हम तऽ सब बात बुझै छियै। हेलो टेंशन नहीं लिअ, नहि तहन दी क्लियर कऽ देलकै तऽ क्लियर है, से बात बुझू, एको दी टेंशन नहीं लिअ। कहली उ बात नहीं सारू, हाँ। उठा उठा के पटकी है तऽ। ये कते पतक दे पतक दे ना, एते पतक दे अहाँके कुछ नहीं बात, आ दू चारि बेर आओर पतक दे करे दे बाबू के घर में बंद करी पतके पतके के हड्डी टूटि गेल। नहीं टेंशन, कोनो टेंशन नहीं तब। यौ सुनू न, अते जे अहाँ सब पार्टी ला मरै छी ते नेताजी के कहियौ न ओहि बुढ़बा से बात करते बुझलियै, अहूँ सबके मंत्री बना देत। हेलो मंत्री तक की व्यवस्था है, मंत्री तक के। ए हे नमस्कार नमस्कार नमस्कार। बैठो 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 सालू बैठो। नमस्कार। हाँ हुकुम जी, कहू केना हाल चाल है? आ खलीफा तोहर केना हाल चाल है? ओना तऽ नेताजी सब चीज ठीक है, लेकिन बीच बीच में गड़बड़ा जाइ है कखन दोकान। अन्हरी देवी वाला जे काम है ना, जे उठा उठा के पटक दे है ना, से अभी तक नेताजी देह हाथ दुखाई हमरा। हमरा बाबू के जे एक बेर पटकले रहे नेताजी तऽ रीढ़ के हड्डी टूटि गेल रहे, दोबारा तऽ कोनो विश्वासो न कऽ सकै छै। ताहि दुआरे कहली है जे ओ अन्हरी देवी के गहबर बना देतै तऽ हमरा सबके लेल बहुत नीक रहितै। अच्छा अच्छा, वह अनरी देवी, ओ अनरी देवी पटकते है ए, तो हमरा पे तोरा बाप पर भिड़ले है। हाँ नेताजी, एकरा बुलबा बहुत बड़ी दोल लागल है कि थुलबे थे दैया जे नया नया धामी थिकने रहे ने, वही बेल तेरा बुआ के पटक दे के पटक दे बुल भऽ गेल अहाँके, तू ने थोले बेसी डिमांड नहीं है कि थालू कहबे के लगा, हम कहिए देती वएह गहबले खातिर बुझियौ अनली देवी उठा उठा पटके, और ओहन कोनो बात नहीं ने थालू। ओहन आ कहलियै नेताजी कहाँ ने ऊपर बुलवा कहाँ ने मंत्री पर मंत्री बते है, तो जखन ते जे हम तऽ आइ छी कि यहू बेर मंत्री ने नहीं पायब तऽ कहिया मंत्री पायब, तऽ हमरा पिता एक बेर बुलवा तऽ बतियैतियै आ कहूँ होइतै ने तऽ कतहु फेकल धाकल उथला पुथला वाला एगो मंत्री जे तऽ हमरो दियाइए दैथी, थे थे बात हम लागता लिअ। जी ठीके कहै छौ, ओ बुझऽ पड़तै ओ के केना है, एकरा बुझै छियै तऽ कहै छै तोरा। ए बुझ के कथी कहबै, एक बेर बतियौ ने बुढ़वा से, बड़ मेहनत करी करता सब, बुझलियै? बतिया के कहियौ। से तऽ अहाँ ठीके कहै छी, हम कहबै या अहाँ कहबै, एहि सिंगमणि अपने कहते ने तऽ बुढ़वा पर कनि बेसी असर पड़तै। एना करै छी, दू टिकट थपी पड़तै ने ट्रेन के, एकरो दुनू के टिकट थेप दै छी, कहीं मंत्री बने वाला है तऽ बनि जेतै। एना कर, चलो तू और काठमांडू, कहीं होय वाला है तऽ भऽ जेतै। नहीं नहीं नेताजी, हमने बात एकदम क्लियर कहलियै केना थालू एकदम के बात नहीं हो जी जी नहीं एकदम ठीक है नेताजी, बात। एना करते अहाँके 3 बजे के टाइमिंग कर क्या हाँ, 3 बजे फ्लाइट है तो 2-2.5 बजे चलब जाओ। 2:30 बजे 2 बजे हम 2 बजे पहुँच हाँ, एयरपोर्ट में, एयरपोर्ट जब पहुँच कर हाँ। आके बोलते तो वही निकल कर भेजे थी। हाँ, हाँ, है ना? हाँ, ओके। मंदी थी तो चलो सीधा प्रणाम हाँ, आ ले था चलो ना, जे हेतै से हेबे हाँ, करतै। वही हेतै हेतै थे। हाँ। हेतै और हाँ, अब हाँ। पता नहीं घूमे के लिए हाँ। देखो तराई के में मतलब नहीं एक एक बुढ़वा के झोंकिया देबै तऽ अपन होश तराई के की देते चल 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 ले ले था। कहले मंत्री जी कपड़ो धऽ लेबै। हाँ, कपड़ा धऽ लिअ एक दिन में ना। घूम के लेबै, हाँ, हाँ। एक दिन में घूम के लेबै। ले मंत्री नमस्कार। ठीक। ले ले चलू साहब। ले ले। अपन कार्यकर्ता है भऽ जेतै, ठीके छलै मंत्री। ओ काम वाली भी है नहीं आवता है, आ एगो करते ओकरा कहि देबै ओ बाथरूम से नीचे साफ करतै। आ अहूँ तैयारी भऽ जाओ, टाइम भए जाए, 2 घंटा बाकी। चलो देखियौ केना कथी करब। होती हम कहि देब, जाउ। आओ। ओ नमस्कार नमस्कार नेताजी। नमस्कार नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार। कहली ग अपने के कोनो मंत्रालय पड़लै कि नहि? सोचने छली तऽ गृह मंत्रालय दऽ देतै, लेकिन बुढ़वा नहि मानलक, कही अहाँ बुते नहि सम्हरल। हाँ से तऽ नहि सम्हार सकब, देह अनुसार से मंत्रालय रहै तऽ ठीक रहै। तऽ कोन फाँट पड़लै ग अपने के? आब एकरा की बुझियै, बिना विभागीय है। ए बिना विभाग्य अहाँके कोनो भाग्य नहि पड़ल ने? ठीक है, की भऽ गेलै अहाँके देह अनुसार से मंत्रालय देलक, बुढ़वा बड़ दिमाग लगा कऽ अहाँके मंत्रालय देने है। केना अपनाहु मंत्रालय के जोगाड़ में आयल छियै? हाँ हाँ हाँ, उहे जोगाड़ में बुढ़वा कहलकै जे ओ मंत्रालय राखि देने। जा जाओ, अखनो बटाइते है, ओहि सबमे पछाड़ी नहि रहऽ पड़ी के। ल ल हेतै चलै छी। नमस्कार नमस्कार। आ जाओ आ जाओ, हमहूँ सब चल। आओ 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 सर आओ आओ। कुरा तपाईँले भनेको कुरा पनि ठिकै छ। हामी रक्षा मन्त्री चाहिँ आफैतिर राख्ने कुरा छ नि। हजुर, कहाँ मन्त्रीको तपाईँको लिस्ट लिस्ट मैले भर्खर बनाइछु। तराईतिर धेरै मन्त्री बनाउने कुरा छ, योचोटि तराईतिर पनि ध्यान दियो। ठिकै छ, तराईतिर अलिकता हाम्रो मन्त्रीहरू बिस्तारै छ होइन। हामी गृहमन्त्री यतातिर राख्छौँ, गृहमन्त्री जान दिँदैन। ठिकै छ, गृहमन्त्री हाम्रोतिर हुन्छ। हजुर हजुर हजुर, ठिकै छ। अभिवादन अभिवादन। नमस्कार। हो, नमस्कार। बस्नुहोस् बस्नुहोस्। जपतलाल कमरेडजी, भन्नुहोस् के छ समस्या? मेरो त पुरै ठिक छ हजुर। त्यही हो, उहाँको अलिकता गुनासो छ, सुनिदिनुहोस्। ठिकै छ, भन्नुहोस् तपाईँको। मान्यजी, हम तो बढ़िया से मंत्री के स्वादो नहीं पैली है, हमरा कहै छी पद पर से हटा देबै। ए, तपाईँलाई हटाउने कुरा मैले गरेको होइन। तपाईँको मन्त्री हुनुहुन्छ, फेरि तपाईँको श्रीमान मन्त्री मैले बनाउँदैछु। त एउटा परिवारको त एउटा जना मन्त्री मन्त्री बनाउँदैछु, त्यसैले तपाईँको श्रीमानजीलाई नै मैले मन्त्री नै राखिदिएको छु। अगर ओहन बात छै तऽ हमरा परिवार ने से एक जना मात्रै अहाँके पार्टी ने साइन करत। साइन नगर्दाखेरि कहाँ हुन्छ? साइन त गर्नु पर्छ। ओ जपतलाल कमरेडज्यू, सम्झाउनुहोस् न। अरे तपाईँको श्रीमान बनिसकेपछि तपाईँ श्रीमती भन्छ, फेरि श्रीमती भइसकेपछि श्रीमान भन्छ, यो प्रक्रिया त चल्दै रहेछ। र तपाईँ पनि अब मन्त्री कहाँ हुनुहुन्न? तपाईँ पनि पूर्व मन्त्री त हुनुहुन्छ, त्यसै पूर्व मन्त्री बन्नुहोस् न। मान्यजी, एउटा यसो मन्त्रालय दिइहाल्नु न, उहाँ महिला पनि हो, दिइहाल्नु भयो भने हुन्छ क्या, नभए हाम्रो उतातिर न एकदम मतलब बिग्लिन्छ क्या, तालैमेल बिग्लिन्छ। यता यता भयो मिलाउनु। ठिकै छ, कुनै सानो मन्त्रालय खाली पनि छैन के। यस्तो यस्तो गर्नुहोस्, तपाईँ नाला मन्त्री बन्नुहोस्। नाला मन्त्री? नाला मन्त्री? तर किन तराईतिर पनि नाला नाला बनाउनु पर्छ, त्यसरी तपाईँ नाला मन्त्री बन्नुहोस्। यही कहिँदैछु न हजुर, कुरा के छ भने हाम्रो सासू मर्न आँट्यो के, उहाँको अन्तिम इच्छा छ कि एकचोटि नेपालको मन्त्री बन्नु। त एकचोटि उहाँलाई मन्त्री बनाइदिँदा राम्रै हुन्थ्यो। त्यसो त तपाईँको सासूलाई पनि मर्ने बेलामा मन्त्री बन्नु पर्यो। ठिकै छ, यो त मर्ने बेलामा मन्त्री बन्नुहुन्छ। ठिकै छ, यस्तो गर्नुहोस् न, नाला सुधार मर्मत तथा सफाई मन्त्री बनाइदिनुहोस्। नालाको सरसफाइ पनि हुनु पर्यो। उहाँको छोरीले चाहिँ नाला बनाउनुहुन्छ, आमा चाहिँ सरसफाइ मर्मतको मन्त्री हुनुहुन्छ। ठिकै हुन्छ, ठिकै छ, मिलाइदिन्छु। हजुर हजुर, उहाँ अर्को पार्टीको सक्रिय कार्यकर्ता हाम्रो पार्टीमा आउनु भएको छ र हामीले एउटा मन्त्री दियो भने हाम्रै पार्टीमा बस्छ। हजुर, दिनु नि, एउटा एउटा दियो भने हाम्रो वाडा जित्न सजिलो हुन्छ के। ठिकै छ, म मन्त्रालय बढ्दा बढ्दा पनि फोन पनि कति आएको आएको छ। हजुर, ओ तपाईँलाई मैले वन मन्त्री त दिइसकेँ नि। अरे त्यो कामरेड रिसाउनुहुन्छ भने त्यो आफ्नो साथ कसरी सोध्नुहुन्छ? उहाँलाई यस्तो गर्नुहोस्, उहाँलाई चाहिँ वातावरण मन्त्री बनाउनुहोस्। वातावरण मन्त्री बनाउनु सक्नु वातावरण मन्त्री? हजुर, के? अरे बाबा, फेरि एउटा कमरेड रिसाउनुहुन्छ। अरे कमरेड पनि कति कसो कुरा नबुझ्नु भएको, मन्त्रालय मैले बाटोको बाटै छु, त्यही त हो। एउटा गर्नुहोस्, उहाँलाई चाहिँ कहाँ वन काट्ने मन्त्री राख्नुपर्छ। ठिकै छ, ठिकै छ, त्यो पनि गर्नुहोस्। उहाँलाई चाहिँ वन काट्ने मन्त्री राखिदिनुहोस्। उहाँको वन पनि काट्नुपर्छ, वन काट्ने मन्त्री राख्नुहोस्। हुन्छ, वन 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 काट्ने मन्त्री मिलाइदिन्छु। हुन्छ, भनिदिनुहोस् कमरेडलाई उतातिर नजानुहोस्, उतातिर नजानु। हुन्छ हुन्छ, हस् हस् हस्, लाज तपाईँको लागि पनि भन्नुहुन्छ, नदिउँ कसो नदिउँ मन्त्रालयको कुरा, मन्त्रीको कुरा। यस्तो गर्नुहोस् न, तपाईँ तपाईँ चाहिँ ढुवानी मन्त्री बन्नुहोस्, सामानको सरपसर गर्ने तपाईँ मन्त्री बनिदिनु। हुन्छ हजुर, त्यो मन्त्रालय भए पनि ठिक छ। हुन्छ हुन्छ। जपोतलालज्यू, तपाईँको लागि मैले मन्त्रालय आपूर्ति मन्त्री बन्नुहोस्। तपाईँ आपूर्ति गरेको गरे तपाईँबाट नै हुन्छ। तपाईँ तराईतिरको पनि हो, अलिकति नजिक पनि पर्छ, त्यसरी तपाईँ त्यो आपूर्ति मन्त्री बनिदिनुहोस्। केही घट्यो भने हाम्रो त आफ्नो देशमा त हुँदैन भनेको त्यति हो। त्यो हामीहरूको शपथ ग्रहण त कहिले हुन्छ? शपथ ग्रहण, शपथ ग्रहण चाहिँ आज हाम्रो बेलुका 7 बजीतिर हुन्छ। आज राति हुन्छ? रातिमा शपथ ग्रहण चारैदिनमा हुन्छ। हस् हस् हस्, नमस्कार। हुन्छ, नमस्कार नमस्कार। ल। कहली सारू, अपना सबके रहे पड़तै।